रिश्ता के जान। लोग सब देखो लोग सब देखो चाकू आई देखो ए हट ना दीदी एकरा ई मटर कर देबे जेल में रह पड़ते हट ना हट ना तू कथी करे छला हां मार के हे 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 साल डंटा ई डंटा कथला तू मारे छी घरवाली केरा गई कहत हम कमाई छै ई नहीं कमेतै दे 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 होना छै होना त मार दादा दादा सारा पराजा का हक मैया कैला झगड़ा केले कहता बात तोरा घरे नौकरी वाला बात नहीं गेलियो करा। हां तख एकरा कहलिए नौकरी करा जाय त ई कहिया आब आगा पाछा मन करी कहीं नहीं जेबे है वाले वाले भ गेल हम कथी सब कैले आ ई सब कथी कैला पूरे बात फाइनल क क आयल छलिया आ धोखा द देले ने तो सब कहीं ना जाय कहीं ना एकरा कनी मन के जहन ढाक लियो हां तोरा कहै छलियो एकरा सब पर नहीं विश्वास कर त तू कहै छली हम विश्वास करबै इहे खातिर तू नौटंकी कर ली गा। हम कहां केलियै या ई त कहै दुख एकरा सब के करते ठेठुआ ठेकान नहीं गई दीदी वह कही त दीदी नीक से एकरा समझेलिए त ई हमरा देर मार कर लगलिए वेह त समझा समझी करना तोरा बुझल हो ना हम कते सालक डरामा कैलिया कनलिया खिचलिया तब बात मानल कैया आ अखनी सब चीज ओके भ गेलै आ तब तोहर बहु कहै नहीं करे बेसी त हमरा होत कनिका आराम त होत। देख चाय पड़तो त चाय पड़तो हम सब कते खुशी से आयल छलियै तोरा ई प्लान कहैला ए एने सुनाता तो कैला न करबा आय करबा निमन से दूगो ढौगो होता ई चोर चहार जका जे संग बौआ है तैसा त निमन रहता ना दीदी हम काम करबै। हां उ एक नंबर के लेल है आबि के एक रात नीक से नहीं बात करी तै दुआरे मार भ गेलै चोरवा हेबे करते हेले आइ गई केना के हम बात करै छी हमर बोली तीत लगे हो तोरा टाटी वाला आबि के तू नीक से समझबी तब ना हम समझबौ। सुना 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 हमर सेवा बनगी कर के दुनु प्राणी के बुझल आ ओ सेवा बनगी करबा त ढौआ कौड़ी भात रोटी सब चीज देब बुझला होतै दीदी हम करबै यही के सेवा नहीं करऽ पड़तै दुनु प्राणी के हमर दुनु प्राणी के सेवा करऽ पड़तै। हां करबै दुनु कोई के देखलियै हां देखलियै की उनके मारे छलियै देखियो ना अहीं के घर अबै छलियै या बुढ़वा पिछड़ के गिर पड़ती या माय गे तो हम कहै छलियै फूफा कैला या ना जाने मुइत उइत त नहीं लेलकै या देखो की बेटी बेइज्जती भ रहल हो यार की भाग चलू ना नौकरे चाकरे केलकै ना। अच्छा ठीक है चल हां कनिया या बियाह होतै चल ना या चलै छी हां हट टाटी वाला ले चल ना। मिल गेलो कि ने खराब हरकत नहीं कर अब तू कमो हमहू कमाए कमाबे नहीं त कथी करब बोलिए नहीं बुझी मौगी हमर my my गई बोलो भैया चल गेला। हां ठीक है गोर लागे छी भैया ठीक है और सब केना होतो ठीक है सब तोरा से के एकदम बढ़िया है बहुत बढ़िया चलो चलो घर चलो रूम में चलो आओ भैया बैठ आहो एक साल पर आइ गेल तोरा हमर याद नहीं आबै छलै चलि एलियै ने रक्षाबंधन में त नहीं गेलै। अच्छा ठीक है कोनो बात नहीं आ बौआ के पढ़ाई केहन चलै है हमर बेटी के एकदम आय एकदम बढ़िया मन लगा के पढ़ै छी बेटा। आय मम्मी के याद आबै है की बौआ हमरो याद आबै लेकिन कथी मजबूरी माँ पाछे ले लिहा। हां बस लागै छै नहीं कनी गर्मी कतऽ रहली तू पानी पानी आई माई आंसर दीदी आई। हां तू नहीं चिन्है छी से चिन्है छी आ बड़का भऽ गेलै तू छोटे छलै तखन तू देखने छली तै दुआरे आब चिन्ह ले बढ़िया जगह दीदी हो त ना केना ठीक छ मामा? हाँ एकदम बढ़िया है। तोरा सब केना हो? हम सब ठीक। बढ़िया से सब बड़ा। हां आ मामी सब केना छ? एकदम बढ़िया है, सब ठीक हो, बहुत बढ़िया। सब ठीक रहे बढ़िया की ये सब कुछ आए छी सब कुछ। अच्छा तू सब पैसा चल गे बेटी चल नाश्ता के व्यवस्था कर। चल काकू आ गेली। चल बेटी चल चल। हे भगवान, हमरे से बड़का गलती भ गेलै। फूलो के लेल बढ़िया लड़का नहीं मिलले, कतऽ गेलै नहीं गेलै की भेलै। ठीक है, काल्हि रक्षाबंधन है आ तकर बाद अपना दुनू के शादी भऽ जेतै, बुझलिए? आ बेसी टाइम नहीं है। बाप रे बाप, कते शादी शादी कहने छै, शादी भइए जेतौ ना। दुश्मा एक रात हम जाइ छी टिंकल जोरे खेला। My गई के है? ई आठी है। आठी त आम के। देखी तो ई आठी है। आ त पहिले काम करल रहल छलै, अखन देखी एना भ गेल। त गाछी जोताइ हे मामा घर में यहाँ सिखली गाछी देखैले। मारबो न बदतमीज कहीं का। मारल जी का करे पागल छे, यहाँ सिखले पढ़ली का। चुप एकदम चुप। ये बुआ के बच्चा हो गया, बच्चा के बात में तू दुखी होय छे? आ ओकर दिमाग है। चुप। नहीं कि दुश्मन क्यों कुछो कही त हमरा नहीं दुख लगे। मारल जकरा कह दे त हमरा बड़ दुख लगे। फुआ फूफा तक ताना मारते रहे एकरा। बच्चा कह देलको बुझल हनो कते छोट है, ओकरा बुद्धि नहीं है। सफेद सफेद दिमाग है, दुश्मन ओकरा नहीं कुछ करे। आइ के बाद एहन चीज बजले ना त मुंह फाड़ देबो हम। यह सीख लेते। अच्छा जो तू दुनू जो खेला जो हम देख ले, टेंशन नहीं ले जो। चल मामा घर जाके पूरा बहस गेल। आ इहो अंसा के कथी कहू, कोई कुछो कनको बात कह देते कोनो लगी जिद कने ओकरो जोरे बियाह करबे, ओकरो जोरे बियाह करबे। कखनो काल त पछतावा होइत रहे कि बेकारे हो कह देलिए। कोन धर्म संकट में पड़ गेली कि जानी गेली। एमर देखो कि उमर देखो। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना रुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हमने मेरे my God हमारे बानू ने राखी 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 ये बंधन दिलों के बंधन ये नाते दिलों के नाते। ना नहीं करूँगा ऐसा। राखी है राखी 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 बांधे राखी बांधे। हाँ नहीं बना बना। इसे समझो ना रसम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रसम का तार भैया, मेरी राखी। ई सब कथी अनर्थ क देले? रंसा से राखी बन्हा देलही ओकरा। हां आइसा अंसा बिकी भाई बहिन ना किनौ ने भ सकैया, तहु ने बुझै छही। ये बुढ़बा ये बुढ़बा ये केना के बिकिया के राखी बन्हि देलकै ये। राखी बन्हि के भाई बहिन भ जतै। कह दैया गै ये कपा गेलै ये दैया गै दैया ना तो भ गेलै, ये ना तो भ गेलै ये बुढ़बा। कह भाई ते मां ये बुढ़बा ये कत करिए ये त कत चढ़ू रा कत मोर गेल की जान गेलिए काथी गेलो जय बुढ़बा कहि के तोरा सामने ने हां बिकिया के राखी अनका बन्हि देलकै। दिमाग ने है रक्षाबंधन काल्हि है। काल्हि है? हां आ केकरा राखी बान्हल के? अंसा बन्हल तहु छले हो वही ठाम बिकिया के राखी बन्हल के फूलो बन्हल के। सपना हेबे देखले ता। दिन में सपना देखलिए कहते ये दिन के सपना सच भ जाइ है। कहीं जे अंसा बिकिया के राखी बान्हि देतै हां तो ओते सब प्लान कैंसिल भ जतै। हमरा तो वही के डर लगैया। केना अपने दीदी सपना देखलिए कि अंसा बिकी के राखी बांध देलकै? हां सपना सपना देखलिए त सपना के सच होय त देर नहीं लगे है, बनवा दै छियै। केना करै छी दोस्त भाई? राखी किन ले छै, चलै छै बिकी के बांध दे। हे चल चल मुहे फुला देतो एहन बात बजले त। आय हो बाबा ला घर पर के के राखी बन्ही गए हैं तो कतबो कुछो करे वो तोहर घर वाला लायक हो हम दिमाग माने छे त माने छे। हां अहाँ के मानला से कुछ नहीं होते दीदी ओकरा माने पड़ले ओकरा अपन घर वाला बुझलिए। अच्छा तोरा माना के है उ तो मान ले नहीं कि तो तो ही मान लेना तो ही मान लेना तोरा बड़ निमन जोरी खेतो। हम बुझै छी दीदी अखन आना सपना से निकलली त खौजाइ छी बुझलिए। तो धोखा जहन अपने है तेहने बेटी एक मोतू निकालने है बेटियो वहने अपनो वो ये फुआ हम सब त राखी लागू कल छी राखी होय जे हमरा दुनू के शादी भ जेतै। हाय कहिया कहिया डेट का कहिया होतो शादी? अरे कहिया होते त यहाँ के पता चलि जेतै दीदी चल बेटी। देखता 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 केहन आदमी है डेटो नहीं कहै है ये आई के दांत वाली तू खाली कला डेट पूछत रह छी गे। अरे तो की वाला डेट पता रहते तब ना प्लान बनेबै। हमरा तक कोनो प्लान सक्सेस नहीं होय वाला हमरा होत यही बात ही नहीं होता त आई जे होत से कह देबे हम। हां अच्छा ठीक है देख लेबै हम। एक साल बाद भेट हो भैया फुर्सत नहीं होइत रहे त आब। हां हां तोरा बहिन के लागी थोड़ी फुर्सत होतै खाली भौजी के लागी फुर्सत होतै। एना नहीं सोच की और सब के लिए फुर्सत रहे टाइम हम कतौ कतौ पुग जाइ छी। अच्छा आई रक्षाबंधन के दिन चलि एला हमरा लागी थोड़े बड़का बात। हम त कभियो टाइम पर जखनी फोन करबी तखनी हम 2 सेकंड में पहुंच जाब तुरंते फास्ट। एगो बात कह तो खुशी के दिन त है बड़ बढ़िया बात लेकिन हम एमहर देखै छी एकरा त हमरा बड़ा मतलब क्या न बुझाय के की बात है। राखी के एते नीक पालन त केला ओकरा बारे में पूछे जे उ दुखी है कथी कहै छै भगवान ओकरा पर कते अत्याचार केने कथी भेलै के है हमरा दूर छोड़ो ना दोसर बात दोसर दिन कहू। ठीक है ला आए दांत वाली गे दांत वाली गे देखी ना फूलों के भाई आबि गेल त राखी बंधे है कि जान गेलिए वो करा के जरला है अपन घर में सूझे ले जा हमरे भाई के घर में राखी बन्हैया चलू त कहै छियै चल। ई तोरा उचित बात पुछाय न उचित कतौ भेलैया नर ने जर पेट फुला दिया हां एकरा अपना घर हमरा घर या बनाइया। हम त सोचै छी अपना घर जाके अपना भाई के राखी बांधे। बाप रे बाप बाप रे बाप है हाथ में तारो नहीं जो ना जो केला एना खाली छ